कैलकुलेशन करियौ कि पूरे बिहारमे जे छै से 21 लाख, 21 लाख सरकारी नौकरी छै। आब अहाँ 3.5 करोड़ बिहारीके कतऽसँ देबै पाइ? पाइ कतऽ छै? रोज अहाँके स्रोत कहाँ, कतऽ छै? स्रोत छै बिहारमे? ने फैक्ट्री छै, ने कोनो काम धाम छै, तऽ पाइ छते नहि छै, तहन केना? मतलब हर घर कहैत रहल छथिन तेजस्वी यादव सब सरकारी लॉली नौकरी देबै। लॉलीपॉप छै। लॉलीपॉप ओकरा मारि रहल लॉलीपॉप। चाहै छियै कि बिहारके बदलाव हो आओर बिहार जे छै से अग्रणी 10 राज्यमे शामिल भऽ सकै आओर बिहारोके जे मान मर्यादा छै से हाथमे छै। जनता जकरा चुनलक, जकरा वोट देलक, वोट दे करके जे प्रत्याशी नीक लागल, ठीक छै ने, ओ सब वोटके प्रक्रिया भेलै आ ओकरा बाद जे है सब प्रक्रिया भऽ कऽ बैलेट पेपर बंद कऽ कऽ ओहिठाम चलि गेल आ तहन डिसीजन भेल। यानी जनता के जे छै से जनताके चुनल प्रत्याशी पसन्द छै। शोएब खान। स्वास्थ्य केन्द्र छै तीन चारिटा पाँचटा एहिठाम। लोहामके स्वास्थ्य स्वास्थ्य केन्द्र जा कऽ देखियौ, बस से बदतर स्थिति छै। अहाँ जब जेबै तऽ देखबै कि एते एते जंगल छै, ताला लगल छै, कोनो व्यवस्था नहि छै, सब टूटल फूटल पड़ल छै, किछु किछु नहि छै ओहिठाम। जय मिथिला। अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज आओर हम अहाँ सब संग छी सरोज झा। काल्हि जनसुराज पार्टीके जे छै से 51 उम्मीदवारक नामक लिस्ट जारी कयल गेल आओर ओहिमे दरभंगा ग्रामीणसँ शोएब खान जीके उतारल गेल। शोएब खान जी पर विश्वास केलखिन आ प्रशांत किशोर। अखन हमरा संग शोएब खान जी छथि बात करै लए। शोएब खान जी, सबसँ पहिले तऽ बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन जे कतेको आदमी जे छथिन जनसुराजके नेता भरने हेथिन आ कैंडिडेटके फॉर्म, अपने पर जा प्रशांत किशोर जी विश्वास केलखिन। प्रशांत किशोर जी के सबसे पहिले हम धन्यवाद दै छी आओर हुनकर विश्वासके जे छै ने से हम विश्वास पर खड़ा रहब आओर आशा करै छी कि ग्रामीण विधानसभाके जे जनता छै, ओ सब हमरा साथ छै। एखन बिहारके जे व्यवस्था छै, व्यवस्था नीक नहि छै। ओ तऽ अहूँ सब जानै छियै कि जे शिक्षाके व्यवस्था छै, ओ नीक नहि छै। लोक जे छै से से परेशान छै, खास कऽ के युवा के। अहाँ सब देख सकै छी कि पलायन कऽ कऽ दरभंगासँ दिल्ली आ कई प्रदेशमे जाकऽ रोजी रोजगारके लेल भटक रहल छै। तऽ एहि लेल हम सब चाहै छियै कि बिहारके बदलाव हो आओर बिहार जे छै से अग्रणी 10 राज्यमे शामिल भऽ सकै आओर बिहारोके जे मान मर्यादा छै से बनल रहै। एहि लेल कि भारतवर्षमे सबसँ निचला पायदान पर अहाँ देख रहल छियै कि बिहार छै। चाहे अहाँ शिक्षामे लऽ लियौ, रोजगारमे लऽ लियौ, पोषण कुपोषणके मामला छै, ओहो सब ठीक नहि छै। तऽ बिहारके प्रतिष्ठा आओर जे ओ गौरव छै, ओहि गौरवके वापस लाबैके लेल हमसब एक प्रयास कऽ रहल छियै। आ प्रयासमे जे बिहारके जनता छै, बिहारके जनता जे हम सबके, हमरा सबके थीम छै सही लोक, सही सोच, सामूहिक प्रयास। उन सबके सामूहिक प्रयाससँ हम समझै छियै कि बिहारके बदलाव आओर विकास हेतै। सवाल करब जे कतेको गोटा जे जनसुराजसँ जुड़ल छलथि हेँ, फॉर्म भरने छलथि हेँ, फिर शोएब खान ही किया, शोएब खान पर ही प्रशांत किशोर किया विश्वास केलखिन? आखिर की छै शोएब खान? देखियौ, एहिमे होइ की छै कि कईटा स्टेज छै। स्टेजमे जनताके हाथमे छै। जनता जकरा चुनलक, जकरा वोट देलक, वोट दे करके जे प्रत्याशी नीक लागल, ठीक छै ने, ओ सब वोटके प्रक्रिया भेलै आ ओकरा बाद जे है सब प्रक्रिया भऽ कऽ बैलेट पेपर बंद कऽ कऽ ओहिठाम चलि गेल आ तहन डिसीजन भेल। यानी जनता के जे छै से जनताके चुनल प्रत्याशी पसन्द छै। शोएब खान जी। भेलखिन। अच्छा, अगर दरभंगा ग्रामीणके बात करब, जतऽ छओ बेर जे छै से ललित यादव जी जीतल छथि, 6 सा कार्यकाल यानी 30 साल जे छै से ओ अपन पैठ बना लेने छथिन आओर जनताके हमरा लगैए गहराइ तक गेल हेथिन, ओहिमे शोएब खान ओहि चीजके, हुनकर एक एक योजनाके जे फेल भेल है, ओहि सबके केना तोड़थिन? देखियौ, जनता अहूँ सबके पूछते छियै कि बिहारमे जे सबसे अगर कोर छै, बीमारी छै, तऽ ओ छै भ्रष्टाचार। आ भ्रष्टाचारमे जे भी नेता, चाहे ओ एहिठमनके विधायक होइ या कतहुके होइ, ठीक छै ने, कोनो नहि बचतै, बुझलियै? अभी अहाँ बुझि लियौ कि प्रशांत किशोर जी सबके कुण्डली खंगाल रहल छथिन, ठीक छै ने? बस किछु दिनमे मे अहाँ सब देखबै कि एकोटा नेता नहि बचत जे ई नहि भ्रष्टाचार। प्रशांत किशोर जी कुंडली खंगालते रहि जेथिन, एम्हर तेजस्वी यादव कहै छथिन हर घर सरकारी नौकरी देंगे, उम्हर एनडीए जे छै से एक से एक योजना लॉन्च कऽ रहल छै आ ई कुंडलिये खंगालमे। कतऽ से, कतऽ से देबै? अहाँ कैलकुलेशन कऽ लियौ ने पहिले। कैलकुलेशन करियौ कि पूरे बिहारमे जे छै से 21 लाख, 21 लाख सरकारी नौकरी छै। आब अहाँ 3.5 करोड़ बिहारीके कतऽसँ देबै पाइ? पाइ कतऽ छै? रोज अहाँके स्रोत कहाँ, कतऽ छै? स्रोत छै बिहारमे? ने फैक्ट्री छै, ने कोनो काम धाम छै, तऽ पाइ छते नहि छै, तहन केना? मतलब हर घर कहैत रहल छथिन तेजस्वी यादव सब सरकारी लॉली नौकरी देबै। लॉलीपॉप छै। लॉलीपॉप एकरा मारि रहल लॉलीपॉप। अहाँ पढ़ल लिखल छियै, नहि ने बुझै छियै अहाँ? हम मानि रहल छी अहाँ नहि नहि, हमरा हम मानला से जनता नहि। जनता मूर्ख नहि छै। हँ, जनता जनता सब सब बुझै छै। जनता जनता मूर्ख नहि छै। जनता बुझै छै कि 3.5 लाख, 21 लाख लोक जे छै अखन सरकारी रोजगारमे छै आर सब घरके मतलब की भेल कि 3 करोड़ लोकके, 3 करोड़ लोकके अहाँ रोजगार कतऽ से देबै? कतऽ से? एक 50 करोड़, 50 लाख नहि दऽ सकै छियै अहाँके। एहिठाम जे प्रोडक्शन बेस बिहार नहि छै कि खूब प्रोडक्शन भऽ रहल छै आ पाइ आबि रहल छै आ लियौ, खजाना भरल छै। अहाँ एखन जे 61,000 करोड़ जे ब्या कर्जा लेने छियै, 61,000 करोड़ कर्जा लऽ कऽ आब जे छै से 63,000 करोड़। अब 61 करोड़ रुपैआ हर दिन दियौ ब्याज पहले। सरकार बिहार जे है कर्जामे डूबल छै आ नौकरी कतऽसँ देबै अहाँ? ई तऽ सब जे छै से जनताके ठकैके लेल। आओर अखन अहाँ बुझिते छियै कि इलेक्शनके समय छै। इलेक्शनके समयमे बस लॉलीपॉप देखाइ रहल छै। अगर हम बात करी पेंशन वगैरह के, भले प्रशांत किशोर जी मुद्दा उठेलखिन, लेकिन बिजली 125 यूनिट फ्री कऽ कऽ सब घरमे पहुँच रहल छथिन एनडीए आ नीतीश कुमार, तऽ बहुत लोकके कहना छै जे 10,000 रुपैआ एखन मौजूदामे देलखिन हेँ महिलाके, तऽ कहै छै 10,000 रुपैआ देलक, एकर जे छै एकरा केना तोड़थिन? 10,000 रुपैआ कर्जा देने छै, अच्छा। अच्छा। आ 10,000 रुपैआके ब्याज लेता, एनाहिते नहि छै। 10,000 रुपैआ कंगाल कऽ देतै ओ। अखन जो है लोभ लालच दऽ कऽ बस वोटके राजनीति भऽ रहल छै बिहारमे कि जनता अब की की करतै ई सत्ताके लेल, कुर्सी पर बैठेके लेल। हमरा सबके बुद्धिए नहि काम करै छै। मतलब सिर्फ कुर्सी। सिर्फ कुर्सी के लालच छै। आ 4 साल पहले के किया नहि देलकै? जब हम देवे के छै अहाँके तऽ 3 साल, 4 साल पहले अनाउंस कऽ देतियै कि हाँ भाई, हम देबै हम सबके 10-10 हजार रुपया। अखन क्यों, किया दै छियै अहाँके अखन? एहि लेल कि अखन चुनाव छै। जनता के घुमा कऽ फिर से सत्ता पे काबिज रहू आ बाकी जते मंत्री सब छै, लूट लूट कऽ 500 करोड़, 1000 करोड़, 2000 करोड़ अपन अपन परिवार के ई घर बात के। शोएब खान जनता के बीच में कतेक देलखिन है? हाँ, दऽ रहल जनता के छियै। बीच में जे जनता अखन ई किया योजना दिए? हाँ, बुझियौ ने तऽ हाँ जनता ये के जो बीच में ई योजना लऽ कऽ शोएब खान गेलखिन? हाँ, बिल्कुल बिल्कुल, जनता के बतेने छियै। जनता के जाकर के सभा केने छियै हम। करीब करीब बुझियौ कि 30-32 टा सभा के कऽ कऽ जनता के जगेलियै। जनता के जे अलग जे छै, अलग जगाने जगेलियै। अगर ग्रामीण हम बात करी तऽ एतऽ समस्या की देखै छियै? समस्या सबसे बड़का समस्या छै शिक्षा। आ शिक्षा के बाद अहाँ देखियौ कि स्वास्थ्य केंद्र छै तीन चारि टा, पाँच टा एहिठाम। लोहामके स्वास्थ्य स्वास्थ्य केंद्र जा कऽ देखियौ, बस से बदतर स्थिति छै। अहाँ जब जेबै तऽ देखबै कि एते एते जंगल छै, ताला लगल छै, कोनो व्यवस्था नहि छै, सब टूटल फूटल पड़ल छै, किछु किछु नहि छै ओहिठाम। बस पैसाके दुरुपयोग भेलै आओर बिहार जैसे कर्जामे डूबल जाइ छै। हाल यही है। सोच साच सोच करके कोनो वोट नहि, कोनो लोग अखन जे छै से वोट नहि दै छै बिहारमे। बस आँख बंद कर कर जात पात के नाम पर, धर्म के नाम पर 30 साल से वोट जे भेलै। मौजूदा विधायक छथिन, की लागैया जे हुनका कतऽ पहुँचा देबाक चाही ग्रामीण ग्रामीण ग्रामीणके तो 10 साल जे छै ने, 10 साल काफी छै कि शहरके जेना शहर छै एखन, ओनाहिते ग्रामीणके हम हमहूँ चाहै छियै कि ग्रामीणमे हर पंचायत जे छै मॉडल पंचायत भऽ जाय आओर ग्रामीणमे हर चार पंचायत पर एक मॉडल हॉस्पिटल, अस्पतालके जरूरत छै, बालिका उच्च विद्यालय, डिग्री कॉलेजके जरूरत छै। बच्ची सब जे छै ओ सब देखियौ कि शिक्षाके लेल, उच्च शिक्षाके लेल दरभंगा जाइ छै। ई सब चीज चीज नीक नहि छै। अहाँ जनताके व्यवस्था दियौ। जनताके वोट लै छियै, टैक्स लै छियै, तऽ जनताके व्यवस्था दियौ। जनता भी कमसँ कम नीक जकाँ जी सकै। ई सोच जे है, सोच बन होइके चाही। सोच नहि छै, विचार नहि छै। देखियौ, ए शोएब खान जी छलथि हेँ, दरभंगा ग्रामीणसँ जनसुराज के तरफसँ उम्मीदवार पेश कऽ रहल छथि। उम्मीदवार के तौर पर हिनका उतारलखिन हेँ जनसुराज प्रशांत किशोर जी। आब देखऽके छै, जनताके बीचमे अखन तक गेलथि हेँ आओर एकर बाद जे छै से जनताके बीचमे जेता, जनताके केना ओ जे छओ कार्यकालसँ जे छथि ललित यादव जी, यानि 30 सालसँ ओहिसँ हुनका 30 सालके जे पैठ बनल छै, ओ केना तोड़ै छथि, ओ देख आबऽवला जे छै से दिनमे देखऽके भेटत। एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू आओर अहाँ सबके अगर कमेंट करऽके हुए तऽ एक एक कमेंट जरूर करी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।